जानू। जानू। तुम चली आई। छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम तक, जन्म जन्म तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं, जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ ओ साथी, मरते दम। छोड़ू ना, छोड़ू ना। ये अहाँ के छियै? के छियै? दुल्हन बन के चलिए ये। कथी भऽ रहल है? आज कथी भऽ रहल है? जानू। मैं तुम्हारे साथ रहेंगी। मेरे साथ अब वादा किए थे, मैं शादी रचाऊंगी। हाँ, मेरे पूछे बिना आप क्यों हल्दी लगाने से हाय, मेरा साथ हाय, शुरू सरबा। कर दिए? हाय, क्या है रे? मम्मी, क्या है? केकरा सर? दुल्हन बन के चलि आयल हँ। कथी कहली? अखरे से बाबू हम प्यार करे छियै। ए, सरबा, बिना हम नहीं रह एक बेर एक लवर बनबा के रखा के मारते मारते अथी कर भाई। भैया को कौन करे अंगना में आन करिए? गोर लगता हूँ ससुर जी। सादा बिना कहले अंगना में घुस गया हैं? कौन रिश्ता है हमरा बेटा से? रिश्ता? कौन रिश्ता है? रिश्ता तो आपके बेटे से है और शर्माने हिनका ससुर जी कहै छथिन। हमको? हाँ। फ्रिया में ससुर भ जाए फ्रिया में। बाबू। निकलो यहाँ से। ससुर है। बाबू, बात मोजर करा ना बाबू। अगर ई चल जेते तो हम एकरा बिना नहीं रहबै बाबू। रे सरबा, 4.5 लाख रुपया जो समझी दऽ रहल हन जे फ्री के रे। हम नहीं लै छी। फ्री के। हम नहीं लै छी 4 लाख रुपया। तू ले गल। ससुर जी, चश्मा हटाई लिया, फिर न आई है समैया। ए ससुर जी, दिमाग से हटाई लिया, फिर न आई है समैया, फिर ऐसा समैया नहीं आएगा ससुर जी। जल्दी ससुर, जल्दी मेरा सिंदूर दान कराइए, डालाइए, हल्दी लगाइए। जी का शौख लगले रह जा, शौख लगले रह जा। चाहे हमरा बेटा के हफना ली ना। लोग औरत है, औरत का दर्द समझिए जो प्यार का क्या होता है। ए, सबसे पहले उम्र आपको कितना होता है? हाँ, उम्र कितना होता हाँ, है? कितना होता है? ज्यादा नहीं हुआ है, 65 बरस तो हुआ है। बाबू। बाबू। बाबू, पहला न गए दा गए दांती लग गेलै बाबू। बाबू। बाबू होश में छथिन। बाप रे बाप, ये 65 उम्र के, 65 वर्ष के उम्र वाली मौगी से बियाह करबी तू रे? आय आय, के मतलब धिया पुता एकरा पास में होतै? हाय हाय, क्या वो धिया पुता है यहाँ के? ज्यादा नहीं है दिया बता मेरे को। के तो बाबूजी है 65 के। क्या वो है? ज्यादा नहीं है, 4.5 गो है। बाप रे, 4.5 तो मतलब एगो पेट में अखनो है का? बाहर में, आधा पेट में। बाबू, अकरा चाउमीन खिबैत खिबैत, गोलगप्पा खिबैत खिबैत मोहब्बत भऽ गेलै आ मोहब्बत में अकरा से हम बियाह कर ले चाहे। सरबा, आमा खरीदा है लोग तब बिज्जू देखता हैं? ऐ सरबा, कलकतिया कहाँ से खोजला रे? कलकतिया कहाँ से खोजले तू? सुनो ससुर जी, ससुर जी, ससुर जी, अब जिद छोड़ू, अब पुताऊ अपनाबू। सुनो ससुर जी। हरगिज नहीं, दू चार गो बच्चा वाली के हम पुतोह नहीं मान सकै छी। बाबू, प्यार मोहब्बत देख के नहीं कयल जाए कन। कोनो सामान नहीं कन, आलू प्याज नहीं के ओकरा देख लिया। डंटा देख, बैठा देबो सट दही। सरबा, बियाह शादी, प्यार मोहब्बत जुआन जहां से लोग करे है। ससुर जी। आ के ई बच्चा वाली मौगी से? ससुर जी, सुनिए ना, प्यार जो है सो बूढ़ और जुबान नहीं देखा जाता है, ना बच्चा देखा जाता है। प्यार तो भऽ प्यार जाए है तो बाबू। प्यार हो जाता है ना। हाँ। बाबूजी। प्यार हो जाता है दोसरा के जन्मल हमरा दादा कहत? हरगिज नहीं, हरगिज नहीं यार होय देबै हम। आँय? ई दोसरा के धिया पुता के हम दादा नहीं। नहीं बनले। बाबू, बाबू, बात मानो ना, एने सुन। कथी बात? कथी बात मांगू हम? कहलिए बाबू, अकरे से बियाह करवा दे हमरा। तोरा पता है बाबू, बनल घर आ जन्मायल धिया पुता ककरो ककरो होए, नसीबे वाला के होए है का। सरबा। कथी गुतर फुसुर करे से ई भैया? 65 बरस के उम्र भ गेलै। कुछ दिन का जिंदगी बचल है ओइ के बाद त सरवा रार भ जेबा तू अपने आय तू अपने रार रार भ जेबा जवानिया में भरा रार भ जवानी जाब। लऽ कऽ छिछिया दिमाग सरवा खा जा लगाओ भैया फुकी में दिमाग लगाओ आय बाबू अब नहीं रहल जाता बाबू हम नहीं तो लोग भाग जाबा बाबूजी देखथिन ना नहीं तो बियाह करा दे हमरा। केहन लगे है देखू में देखियौ सुन रे देखा मुंह लगा है दुल्हन बन है सुन मुंह केहन लगे है क्या कल मुंह ही नहीं ये है झुमका कंगना पेड़ का छड़ा के पतिया लेने है आय मुंह के हे हे देख देख ये छिनू नहीं बैठो बैठो हमरा बेटा के छोड़ बेला दिया हमरा बेटा के छोड़ जानू कुछ जानू। कीजिए कुछ कीजिए लोग के भागिए ना यहाँ से हमको छोड़ो छोड़ो सरबा आले, आय देखली बेटा नहीं कोरा में उठा लेलका आय अरे फरक की भले से के है बेटा के है रे की फरक बुझेले आय एकरा गोदी में लगा दे बउए ते लोग कहते बेटा है ओकर बेटे है सही में कहते बेटे है और बढ़िया नहीं हेते ना बाबू खटेबे तू और बढ़िया नहीं बढ़िया हेते कटा देते। और बढ़िया नहीं हेते हो बढ़िया के रहो। आज भी झाक नहीं है हेते ना। बेटा उम्र का है के ये एक से बियाह करबे हां भलमान सिंह के काम है तो चल जाओ चल जाओ। हमरा बेटा के आई बाराती साँझ में निकलते जटमान चल फूट जा जेतै निकल के हां बुझल कि ना बुझल जाओ ना से निकलो मैं घर से निकल चुकी हूँ कथी अब वापस नहीं जा सकी हूँ जब तक मेरा शादी नहीं होगा नहीं होगा तो किससे शादी किसी होगा से शादी कराइए ए! लेकिन मैं शादी करके भुल्लुरपुर के भुल्लुर मुखिया के बेटी चोखा कुमारी से अगर बियाह लगलिए हाँ हां बुझल कि ना बुझलिए कुनारी गुरी के नहीं है हाँ फिर की बतिया है कथी बतिया छै हां कथी फसर कर छै हाय, कथी हाय नहीं कुछ अरे बाप देखियो देखियो है देखियो ओ तो सब लाज भी धो के पी गेल आय रे सरवा हमरा सामने में हमरा केना पर के छोड़ तू तो खाली घर ला केना पर के छोड़ तू अपन बच्चा के छोड़ जानू ऐसा होगा किसी को कोनो ढंग ला दिए ना बात में लगाइए ना जल्दी कुछ कीजिए जा करके अपना मंदिर में ये शादी बात कर- आप ही के बूते होगा हमको कोरा में लेकर आराम से यहाँ से निकल जाइए हरगिज नहीं हरगिज नहीं पकड़ बाबूजी पकड़ ना करैया गे बाबू। धोछिया सारा मन आवे है धोछिया के सरवा कहीं के हां बाबू बांध के राखो बाबू के हाथ धरू ना ये बाबू बांध के राखो अकरा सरवा रे भैया चीज कथी मतलब हां सरवा ना कर कटेबा तू जनमान ना कर कटेबा कथी देखा जा निकल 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 बाहर निकल बाहर निकल बाहर आप तो औरत का प्यार का मोह समझिए